नहि कानियो, धैर्य बानियो, संसार एहिना चलै छै। घर में 13 हाथ के साड़ी साड़ि देलिए बाबू के खातिर। हाँ, बेटा के खातिर। सरसों के तेल का पानी बना। शंकर युवा प्रेम से बोलियो घर के देवी काली महाराज। साफ क्या दियो जी। समय से ओकरा पुतो के धर्म छियै 5 कर दाना भोजन बना के दियो। अखिलेश भैया समय से वे बूढ़ सास ससुर के पानी पिला दियो। जखनी पानी मांगल के बेटी हाँ। एक चुरुक पानी दे चप से ओकरा पानी दियो। 9 महीना 13 दिन जय हो। 37 मिनट 27 सेकेंड बेटा के हम गोद में जोगलिए दिलिए। हे भगवान। आ कोई कोई 32 सुआ दूध पिला के बाबू का पोस पाल के जमान बनेलिए। जय गुरुदेव। लोलसा से बेटा के शादियों क्या ले लिए जे घर में पुतो ही हेतै त मन से सेवा हमार करते। हाँ। आय पुतोह से एक गिलास पानियो मांगे छिए, आय पुतोह पानियो टा नहीं पिला सकै छै। जय हो। म्या बेटा के बाबूजी आहो। किया कोई के 32 सुआ दूध पीबै छै? एहि खातिर बाबा अपने काने छियै। म्या एहि खातिर बेटा के दूध पीबै छै, पैसा लगबै छै जे काल्हि जब हम बूढ़ी हेबै दाना खाय के हमरा मुंह में 32 दांत नहीं रहते त जहिना आय बाबू के हम गोदी में ला के दूध पीबै छियै। आय हाय हाय। बुढ़ारी में हमर बेटा अहिना हमरो दूध पी लेते ब्याह कर। सरसों के तेल के जे पानि बनबै छै my खातिर जे काल्हि हम यदि बूढ़ हेबै त जहिना हम बाबू के तेल लगा के मन से मालिश करै छियै, सेवा करै छियै, काल्हि हमर पुतोह हमरो ओहिना तेल लगा के मन से सेवा करतै। संत श्रोमणी श्रोता बंधु, ई मन के विचार माँ के विपरीत भए जाइ छै, उल्टा भए जाइ छै। आइ दूध के जगह पर माय के पानियो नहीं मिल रहल है। अब बस्तर के जगह पर आई my के भांगलो फूटल पुरान ने पुतो दे रहले ये। तब my नहीं कानते बैस के जी। My जब काने छै त my के आँख से जे लोर गिरे छै, कोई बेटा पुतो के उ लोर अंगोर भए के पड़ जाइए। My के लोर से, बाप के लोर से बेटा पुतो के भगवानों ने बचा सकैए। बाबूजी संसार में सब बेटा पुतो एहन नहीं है। बहुत धर्मात्मा जे my के कोख से जन्म लेलकै ये बेटा, आ जे बेटी my के कोख से धर्मात्मा बेटी जन्म लेलकै ये, उ मन से सेवा सास ससुर के करैए। चलू भगवान के दरबार में एकटा माता भगवती के झूमर से अपने सबका सेवा करै छी। ओहिके बाद में सुंदर कथा प्रसंग से सेवा करबै। संत श्रोमणी श्रोता बंधु, बाबूजी आहा। चलो अपने से भगवान के दरबार में शांतिपूर्वक बैठिए। अब भगवान नाम के कथा प्रसंग सुन के पुण्य के भागी बनबे। जय हो। हे 5 बहिन भगवती रहे, अब 5 बहिन में एक एकटा भ्या भैरव भेलै। माय लोलसा से भैरव बाबा के शादी केलकै श्रीराज मोरंग में जी। कामोर कमोरछा में, कामोर कमोरछा में भैरव बाबा के शादी भेलै बहिन मालेर के संग में। अब बेटी मालेर कामोर कमोरछा में असिया बसिया बचिया धामिन के संग में दिया के टाइम पर कोख जला कमार गुण संहार सीख ललकै। बहिन मालेर नैहरा में, आ जब मालेर नैहरा से ससुरा एलै, ससुरा एलै तो ससुरा में जब 2-4 साल बसले, भगवान कोख में एकोटा बेटा बेटी नहीं देलकै। कोख में जब भगवान एकोटा बेटा बेटी नहीं देलकै बहिन मालेर के, मालिक के कतऽ से बेटा बेटी हेतै? कामर कमोरछा में बेटी मालेर नैहरा में दिया के टाइम पर कोख जला के मार गुण संहार सीख लेलकै। जब कोख के दए देलकै तऽ बाल बच्चा भगवान कतऽ से देतै? जब नैहरा से ससुरा एलै, 2-4 साल 5 साल बसलै, एकोटा बाल बच्चा जब कोख में नहीं भेलै तो सास ननन बहिन मालेर के अपमान करे लागले। तो पांचों बहन भगवती के अपना माय के मांगे, मांगे हमरा भैरव से पाछा का जय भैया के शादी भेलै। गे सभा अंगना घर में ब्याह के जनमल भतीजा भतीजी खेलै छै मागे। माया हमरा भोजन मालेर के कहा है छे धिया पुता जे हम कोना कांक के खेलेबै। तो सास ननन मिल के बहिन मालेर के ससुरा में बझनिया कहे उल्हान उपराग दिया लागले। तो बहिन मालेर एक दिना की काम केलकै की ससुरा से बिरा के मारल रूसला माले जब ससुरा में सास ननन उल्हान देलकै आ गैर गंजन दिया लागले तऽ बेटी के नहि बर्दाश्त भेलै मालेर के। तऽ रुइस के देखे छै ने, जब ससुरा में दुख तकलीफ बेटी बहिन के दै छै तऽ रुइस के बेटी कतऽ जाइ छै? नैहरा। नैहरा जाइ छै। तऽ बहिन मालेर रुइस के ससुरा से रूसल माय।